वन। दर्शकवृंद नमस्कार, प्राइम टाइम में स्वागत अछि। नेपाली सबके सबसे बड़का पाबनि दसैँ, ताहिके बाद दीपावली आ ताहिके बाद तराई मधेश के सबसे बड़का पाबनि छठि आबि रहल छै। पाबनि के सिलसिला शुरू भऽ रहल छै। काल्हि बुध दिन आश्विन 24 गते से दसैँ शुरू भऽ रहल छै घटस्थापना के साथ में। एहिके साथ साथे बाजार में चहल पहल बहुत नीक जकाँ देखल जा रहल छै। व्यापारी सब उत्साहित छथि आ कीनऽ वाला लोक सब सेहो विभिन्न सामान, खाद्य वस्तु, कपड़ा लत्ता, खाय पीबऽ के सामान आ अन्य अन्य सजावट के सामान सब सेहो कीनऽ के लेल उत्साहित देखल जा रहल छै। लेकिन एहि बीच में बाजार में किछु कुरीति सब सेहो देखल जाइ छै, जेनाकि कृत्रिम अभाव सृजना कऽ देनाइ अथवा मूल्य वृद्धि केनाइ, गुणस्तरहीन सामान बेचनाइ, जेकि मुख्यतः खाद्य वस्तु में देखल जाइ छै। एहिके लेल सरकार द्वारा विभिन्न कदम सब दिनसँ चालल जाइ छै, चाहे ओ जिलागत हिसाबसँ होय चाहे नगर हिसाबसँ होय। किछु दिन पहिले मात्र धनुषा जिलामे सेहो जिला प्रशासन कार्यालय द्वारा दिनेश शाह जी के टोली प्रशासकीय अधिकृत छथि, ओ बाजार अनुगमन केने छलाह। यावत विषयमे आइ हमसब बातचीत करऽ जा रहल छी। हमरा सबके साथमे दिनेश जी छथि, हुनका संगे के आइ के प्राइम टाइम में दसैँ, दियाबाती आ अन्य समयमे सेहो बाजारके केना कऽ कऽ नीक राखल जाय आ जे ग्राहक छै ओकरा गुणस्तरीय सामान केना कऽ कऽ भेटै, ओहि विषय पर आइ के प्राइम टाइम केंद्रित रहतै। बहुत बहुत स्वागत अछि दिनेश जी अहाँके। धन्यवाद। सबसँ पहिले ई बुझऽ चाहै छी जे कनिके दिन पहिले अहाँ सब जे अनुगमन केने रहियै, ओहिके की केना अहाँ सब रिजल्ट निकाललियै आ ओ अनुगमन भेलै केना आखिरमे? अहाँके एहिसँ पहिलहो भेल रहै आ 19 गते भेलै अपनेके, इहे भर्खर 19 गते, आश्विन 19 गते भेलै, जाहिमे संयुक्त बाजार अनुगमन टोली गठन भेल रहै, जाहिमे घरेलू हाकिम साहब रहै, हम हमरा अध्यक्षतामे रहै टोली। ताहिके बाद गुणस्तरके सेहो लेल रहै, उपभोक्ता मंच से सेहो रही, अपनेके पत्रकार महोदय सब सेहो ओहिमे संलग्न रहथि। तऽ किछु गुनासो होलै कि बाजार जेना अपने कहल गेलियै अपने कि दसैँके बेरमे मने कोनो पाबनिके समयमे कृत्रिम अभाव करनाइ, बाजारके मूल्य सूची बढ़ा देनाइ, ई दसैँए बेरमे नहि औरो बेरमे भऽ रहल छै। तऽ ओहिके चलते ई बाजार अनुगमनमे बराबर होइ छै। आ ओहिमे हमसब एकटा होटलमे गेली, होटलमे फोहर देखली जे सीताराम भोजनालय, बहुत फोहर देखली, उनका हमसब बजैले छियै ऑफिसमे। 7 दिन भीतरमे उनका हम कहै छियै आउ सर सफाइके बारेमे किछु अखाद्य वस्तु जेनाकि मर मिठाइ, ओहिमे समोसा सब जे रखले रहै तकरा सबके बारेमे अनुसन्धान कयली। ताहिमे खाद्य अनुसन्धानके टोली सेहो हमर रहै साथ साथ, ओहो देखलकै। एहिके बाद चाहत स्टोर जे अपनेके शिव चौकमे हइ, ओ ना छथि, ओ अपने की कहै छै अपने पैकिंग कऽ लै छै, बोरामे सामान लेलक इंडियासँ चाहे कहूँसँ लबै छथि, ओ पैकिंग कऽ के अपने बेचै छै। ओहिमे किछु सामानमे कीड़ा किछु मिल गेलै, उनको बजल छै, कानून छै, कानून अनुसार हुनका सबके बुलायल जाइ छै। 7 दिनके टाइम देले छियै, जाहिमे 7 दिन भीतरमे अयता, नहि अयता तऽ की हुनका सबके कारखाना आओर चीज जैसे बंद कर एखन हम रोकै छी। ई बुझऽ चाहै छी जेना अहाँ टोलीके बात कहलियै, ओहिमे विभिन्न किछु हिस्सा सब अहाँ रखलियै, जेना गुणस्तरीय टीम कहलियै, चेक जाँच, ताहिके बाद आरो आरो घरेलू घरेलू भऽ गेलै, ई सबके एक्सपर्ट सब के रहै छथि? ई टोलीके सहभागी सब के रहै छथिन? तऽ सहभागीमे हम ओ दिन जे 19 गते भेल रहै ताहिमे हाकिमके बजल रही, जेना घरेलूके अइले बजेलियै कि अहाँके लाइसेंस लेले है कि नहि लेले है। ठीक, अगर लाइसेंस जौन नहि लेले है तऽ ओकरा की कार्रवाइ करै छियै ताहिके लेल। जेना सीताराम भोजनालयमे अपनेके जमाना से छै, ओ लाइसेंसे नहि लेले छै, खाली एगो अपनेके नगर से लेले छै, बस भऽ गेल, वही पर चल छै। लेकिन नेपाल सरकारके एगो नीति छै, अगर जाहि ठाम अहाँ कारोबार करै छियै तऽ घरेलू से, गुण स्तर से और अपनेके भैट से, आंतरिक राजस्व कार्यालय से, ई तीनू कार्यालय से अपनेके ले पड़त आ तीनूके अपन अपन काम छै। घरेलू जे भेलै अहाँ कतेक की करै छी नहि करै छी ओकर घरेलू रखै छै। भैट कार्यालय है से ओकर राजस्व तिरलै कि नहि तिरलै से तिरै छै, से देखलक। गुणस्तर अपनेमे काफी गुणस्तर मतलब अहाँके गुणस्तर सामान अइ कि नहि, उपभोक्ता गुणस्तर सामान खाइए कि नहि खाइए, कैला उपभोक्ता हमही छी, सब आदमी छी उपभोक्ता नहि। एकटा बहुत नीक बात कहलियै दिनेश जी अपने, जे बहुत दिनसँ संचालित भेलाके बावजूदो जे डाटा सब होइ छै, चाहे जे पत्र होबऽके चाही, अनुमतिके पत्र विभिन्न निकायसँ, जेना अहाँ कहलियै घरेलू सब हो सकैए, राजस्व सब हो सकैए, तऽ एतऽ एकटा प्रश्न एतो आबि जाइ छै जे हमर अहाँके देश तऽ आर्थिक रूपसँ ओतेक सबल नहि छी, हम अहाँ छोट मोट व्यापार होइ छै, तऽ ओहिमे किछु प्रावधान तऽ हेतै जे एतेक के टर्नओवर करऽ वाला कंपनी चाहे व्यवसाय दर्ता होबऽ पड़लै कि की छै के प्रावधान, कनि बुझऽ चाहै छी। एहिमे की छै अपनेके कोनो भी कारोबार करियै छै अहाँ से, चाहे 5,000 के होय, चाहे 500 के है या 5 करोड़ के है, ओ भैट अंतर्राष्ट्रीय कार्यालयमे अहाँके पैन नंबर लही पड़त। पैन नंबर लऽ के इजाजत मतलब होइ छै, आ ओकर न्यूनतम रकम छै जे अंतर्राष्ट्रीय कार्यालय देखै छै। ओ लेलाके बाद की भेलै, अहाँ लाइसेंसधारी भेलै, जेना हम कर्मचारी भेली, हम पर्चे पत्र झुनियाबऽ पड़लै ने, तऽ हम लाइसेंस हमरा नियुक्ति देले है ने नेपाल सरकार, तहिना व्यापार करै छी तऽ अहाँ लाइसेंस लिअ। और कहाँ कहाँ से लाइसेंस लेबेके है नीति बना देले छै, ओ सबके मालूम छै। एहि अनुगमन टोली में कतेक देखलियै अपने जे एहन बहुत दिनसँ व्यवसाय कऽ रहल छथि, नामी छथि, लेकिन जेना कहलियै अनुमति नहि छै, भैट नंबर नहि छै, पैन नंबर नहि छै, कतेक भेटल अहाँ सबके एहन? एहिमे की आरो अपनेके अखन बाजारके अवस्था किछु ई रोड बना चौड़ा भेलाके कारण रोड टूटल छै। अखन कते आदमी लेले छै एहिमे, हम 10 12 गेली, कते आदमी लेलू छै तऽ ओ पैन झुनेले नहि छै देवाल पर, जेना अपनेके देवाल पर झुनियाबे पड़ै छै से नहि झुनेले छै, गाड़ीमे राखै पड़लै, उपभोक्ता देखे पड़लै ठीक ई पैन नंबर छै कि नहि छै। एहि जे कनिक आब हमसब अहाँसब पढ़ल लिखलमे कम छी, जनचेतना कम छै, लोक देखै नहि चाहै छै। कारखाना देखियौ एकटा अहेबर डॉक्टर भऽ के काम करै, आइ एम बी एस है तऽ ओकरा ई एम डी चाही एखन, ओहि विशेषमे अगर जँ छै ओहिमे हमसब इलाज करऽ जाइ छी। तऽ काल्हिके आइमे चेतना जगल छै लोक, आ पैन नंबर जे होतै तऽ ओकरासँ कारोबार कयल जाय। बिहान अहाँ बिल लेबै, मानू कोनो चीज गड़बड़ सामान देलक तऽ ओकरा अहाँ सम्बन्धित निकायमे जेना जिला प्रशासन कालमे उजुरी देबै तऽ पैन नंबर देबै, तऽ ओकरा हमसब पैन नंबर कहिया लेके की लेके न लेके, कोन सामान कहाँसँ लबै छै, कोन कोन सामान ओकरा कहाँसँ उत्पादन कऽ के लबै छै, माल कहाँ बेचै छै, कतेक मूल्यमे बेचै छै, ओहि सब कंट्रोल हमसब कऽ सकै छी। एहिके लेल पैन चाही। ठीक, दोसर पक्ष दिस आबै छी, जेना गुणस्तर के टीम अहाँ कहली, ओहिमे कतऽसँ आ कोन कोन विभाग के लोक सब रहै छथि? गुणस्तर कार्यालय जे है ओ अपनेके घटी तोल, जेना हमहूँ कभी काल सुनै छी कि 800 से 900 ग्राम किलोमे 800 से 900 ग्राम मात्र सामान दै छै, 100-150 घटी रहल, 100-150 घटी रहल, जेना सुनैमे आयल छै। ओहिना गेलै तऽ ओहिमे 2-3 ठिया तरकारी बाजारमे हमसब गेल रही, शुक्रवारी तरकारी बाजार कहै छै, ओहिमे गेल रहै तऽ देखलियै तऽ इंडियन ढक जे होइए गोलका चौड़ावला ओ लागू नहि छै एहिठाम, ओ लम्बावला जे छै नेपाल सरकार मान्यता देने छै। तऽ किछु आदमी भण्टा ई सब सही से बेचैत रहै, तऽ ओकरा सब कहलियै कि आइ दिनके बाद ई सब अहाँ यूज नहि करब, तऽ कहलकै नहि सर हम इंडियासँ आयल छी, से हमसब आइ दिनसँ नहि लायब। तऽ चेतना जगेली, चेतना जगलै, ई चेतना अहाँके मीडिया बहुत जगबै छथिन। सबसँ पहिले मीडियाके बड़का रोल छै, जगबै छथिन। गुणस्तर जेनाकि अपनेके डीजल के ऐसे पहले 1-1.5 महीना पहले व्यापक भेल रहे कि डीजल में रैतो में नहीं दै छै, तऽ हमसब 3 टाइम छाप मारली, 15-20 दिन सीलबंदी सेहो भेलै। सीलबंदी वाला बादमे ओहिपर अनुसंधान होइ छै। अखन ओ धौटीमे छथिन व्यापारी जे छथि, आओर हुनका सब कहल गेलै कि ओ सब कहलनि कि हम अहाँके सामान नहि दैए, के नहि दैए, अमलेखगंज नहि दैए, ई अहाँके महेन्द्रनगर नहि दैए, ओकर जानकारी कराउ। आ जँ होते में अहाँ सटल लगा दै छी, ठीक बात नहि भेल। तऽ ओ सब अखन सचेत छल। अखन अहाँ ओहि दिनके बाद देख लियौ कोनो पेट्रोल पंप बंद नहि होइ छै, एकदम बंदे नहि भऽ रहल छै। तऽ ओकर आब घटी तोल, जेनाकि लीटरमे घटी अपनेके 1 लीटर तेल लेबै ताहिमे किछु कम रहतै तऽ गुणस्तरके लऽ गेलै सङ्गे, ओकरा पासमे एगो ओ नापेवला यंत्र छै, ठेके ओहि देखाइ छै, घटी रहल तऽ तुरन्त ओकर प्रावधान छै, एते लाख रुपया जरिमाना, एते दिन धौटी राखैके, एते जेल बसैके, ओ छै कि ओकर लापरवाही केहन किसिमके है, केहन सीमाके लापरवाही कयले छै, ओहि किसिमके कार्रवाई होइ छै। गुणस्तर में पाबनि तिहार के मौसम छै तऽ मिठाई बेसी बिक्री होइ छै, अहाँ सेहो बातचीत कहली विभिन्न होटल सबके बारे में, तऽ ओ मिठाई खाय लायक छै कि नहि, ओकर गुणस्तर ठीक छै कि नहि, मिलावट छै कि नहि, एहिके चेक जाँच के लेल अहाँ सबके पास किछु एहन विभाग अछि चाहे स्पेशलिस्ट सब? हँ छै, ई खाद्य अनुसंधान हेटौड़ामे छै, ओकर एकटा प्राविधिक हमरा संग रहै छै, ओकर प्रत्येक जिलामे रखै छै। और एकटा अपनेके जानकारी कराउ, बड़ा खुशी खबर कि अब खाद्य अनुसंधान जे हेटौड़ामे छल ओकर ऑफिस एहिठाम आ रहल छै, और बहुत जल्दी तऽ यहाँ से कोनो नमूना हमसब संकलन कैली, जेना अपनेके लड्डू ओहिमे रंग मिसा, रंग जे है से विषाद छै अपनेके, आ एहिमे प्राय रंग मिसाके जेना आकर्षण करला उपभोक्ताके, रंग चंगी देखाबै, रंग चंगीमे आकर्षण भऽ गेल लोकटा, नीक छै सामान, लेकिन ओ खाइ चीज नहि होइ छै, विषाद होइ छै अपनेके। तऽ ओ रंग सब जे मिलल है तऽ ओकर लड्डू चाहे समोसा चाहे किछु भी मे रंग यूज करलक तऽ ओकर नमूना लेली, नमूना लेके हमसब हेटौड़ा भेजली, हेटौड़ासँ आबे आबेमे कथी 1-1.5 महीना करीब लागि जाइ छै। ताबे तक जनतामे की भऽ गेल, उपभोक्तामे की भऽ गेल, ए ई सब तऽ मिलो मती कऽ लेलकै, लेकिन रिपोर्ट तऽ आबे पड़लै ने, बिना जी शंका खाड़ भऽ छै। तऽ ओहिके लेल हमसब आब प्रदेशके सरकार बनलै एहिठाम, प्रदेश सरकार छथिन एहिठाम, तऽ अब तऽ नीति सब है, कानून सब सब जगह हेबे कर, सब दिनसँ कानून छै। तऽ ओकर ऑफिस काल्हि ओकर हाकिम साहेब एहि उप सचिव पदनी कायम भेलैए, ओकर टोली 3 टा ऑफिसर एहिठाम रहतै, एगो उप सचिव रहतै, 3 गो प्राधिक सहायक रहतै, एगो कार्य सहायक कार्य सहयोगी रहतै। ऑफिसके लागि ऑफिस खोलि रहल छथिन। काल्हिके हमरा सबके सी डी साहेब कार्यकक्षमे ओहि बारेमे छलफल भेल। तऽ अब तऽ रिजल्ट तुरन्त अतै, अपने जगह पर भेला से, अपन जगह वाला बात। आब जनकपुरमे जब भतै तऽ तुरन्त नमूना लेबै आ तुरन्त जाके देबै, ओ अपनो ओ सब करता। आब बात की है, सब जगह की कही सी डी ओ ऑफिस जिला प्रशासन कार्यालय देखतै, से नहि, अगर सब कार्यालय जिले प्रशासन देखतै तऽ सब कार्यालय कला खुलल छै, जेना गुणस्तरके कार्यालय छै, घरेलू कार्यालय छै, अपनेके आब ई खाद्य अनुसंधानके कार्यालय छै, सब ओ अपन अपन पक्षमे सेहो देखै छथिन। और पाबनिके समय विशेष जेना अपने कहलियै कि पाबनिके बेरमे कृत्रिम अभाव और करैके जे कोशिश करै छै ओहि लेल विशेष जेना काल्हिखन फेर हमसब किछु आब हमसब कम्प्लीट आब ओहिमे जेना अहाँ सबके मीडियासँ और जनचेतना जे लोकसब जाइ छथि और फोनके द्वारा भी हमरा सबके कहै छै सर एहि एरियामे एना है। हम अपनेके टीवीके मार्फतसँ सब उपभोक्तासँ हम अनुरोध करै छी, निवेदन करै छी कि अपन अपन पक्षमे किछु होइए तऽ जागू, और कोनो सामान अहाँ खाद्य देखै छी तऽ ओहि खबर करू, पहिले तऽ अपने अहाँ ओकरा कहियौ ई सामान नहि बेचू, ई सामान बेचबै तऽ खाद्य होतै, एहिसँ अहूँ किछु भऽ सकैए, हमरो किछु भऽ सकैए। जेनाकि अइए तऽ विस्तार धीरे धीरे सब चीज होतै, कनिक आब हम अपने जेना कहली ने जे पब्लिक के सचेत होबऽ पड़लै, जँ यदि केओ कम्प्लेन करऽके हिसाबसँ चाहता अहाँ सबके समक्ष जिला प्रशासन कार्यालयमे, तऽ ओहिके मे प्रक्रियामे सेहो ओ सब कनिक हिचकि जाइ छथि जे लम्बा चौड़ा प्रक्रिया छै, के सुनत नहि सुनत, तऽ इहो सब चीज केना कऽ कऽ दूर करबै, तऽ जे ई मनस्थिति बनि गेल छै ने कनि नेगेटिव अहाँ सबके प्रति, ई दूर तऽ करऽ पड़लै न। पहिलेके तुलनामे अखन बहुत कम भेल छै, जनता जागल छै, उपभोक्ता जागल छै, ई बात तऽ मानै पड़त। कैला हमहूँ सब एम्हरेके लोक छी, बुझै छी बातके, हुनका बाजारमे हम सेहो घुमैत रहै छी। प्रायः हमरा अयलो आब बैसाख 5 गते हाजिर भेल छी हम यहाँ, और अपनेके हम रिपोर्ट बतायब, हम डाटा लायल छी ओकर बहुत हिया, जेना पावरोटीके दता भेल छै, मिनरल वाटरके मतलब जे दता भेल छै ताहिमे छापामारी कयले छी, ओहिमे किछु दिन मतलब 45 दिन सीलबन्दी रहै, ओकर नमूना पछन गेलै, नमूना पछन भऽ के अयलै तऽ खा देखलकै, फेर ओकर नमूना गेलै, ताबे ओकरा मानू 45 दिन बन्द भेलै ओकर कोनो चीज कारखाना लॉसमे तऽ गेलै, ओकरा तऽ बारह बदलै, ओकरा ओकरा तऽ ई बुझल कि आब ई एहन काम नहि करैके है। आ कहियो काल की होइ छै जानितो अनजानितोमे ओ काम भऽ जाइ छै, ओकरा सबके मालूम रहै छै कि एहिमे की भऽ गेलै, कोन बैक्टीरियामे आ गेलै, की भऽ गेलै, एहि लेल ओकरा सबके 6-6 महीनामे कहै छै कि प्राविधिक कार्यमे अपने अपने सामान लऽ जाउ आ चेक करा लू, ओहि कारखानाके ओहि कम्पनीके ओहि मालिक कहै छै कि 6-6 महीनामे लाउ। अब ई की छै ढीला सुस्ती कऽ देलक, आ ढीला सुस्तीके कारण सब तबाहीमे पड़ि गेल। तऽ ओसब हम जे जब फील्डमे निकलै छी तऽ कहिए सर हम जाय लए रहै से नहि जा पैलियै, एना भेल। हम कहलियै ओ समस्यासँ नहि निराकरण भेल, अहाँ जाय लए रहै जाय चाही ने अहाँके, ओहिसँ फायदा अहूँके होयत, कार्रवाइसँ वञ्चित बढ़तै, कार्रवाइ अहाँके नहि होयत, दोसर बात उपभोक्ता सेहो नीक सामान पैतै, तऽ ताहिके लेल सेहो एकटा कनि दिक्कत छै। मूल्य वृद्धिके तरफ आबै छी जी। ई मुख्यतः हम शब्द यूज कऽ रहल छी पाबनि बेरमे होइ छै, ओना कखनो कऽ देल जाइ छै जखन अफवाहो सबके कारण मूल्य वृद्धि भऽ जाइ छै, लेकिन एखनके समय जँ यदि देखी तऽ उपभोक्ताके आम जनताके ई उपराग रहै छै जे पाबनिके समय एक चौक पर सामान एहि दाम पर भेटैए, दोसर चौक पर अलग दाम पर भेटैए, तऽ एहि लेल ओसब परेशान तऽ होइ छथि, जेबीसँ पैसा बेसी जाइ छै। जिला प्रशासन कार्यालय के तहत अहाँ सब देख रहल छी एहि बेर एना नहि होय, चाहे न्यून करी, अहाँ सब कम करी, ओहिके लेल की की प्रयास हेतै अहाँ सबके तरफ से? जी, सबसे पहिले कोनो दोकानदार अहाँ दोकानदारी कर रहल छथि, हमसब काल्हि खन हुनका बुला कऽ कहले छियै, बहुते कहलियै, ओहि अथी फील्ड निरीक्षण कर्ममे सेहो कहै छी, मूल्य सूची अहाँ टाँसू। अहाँ जेनाकि सोनके भाव होइ छै आओर ओ भाव देखबै तऽ प्रत्येक दिन ओकर व्यापार सन जे है अपनेके मूल्य सूची दै छै ओकरा, आ ओकरा अथीमे राखल रहै छै अपनेके। तहिना प्रत्येक दिनके अहाँके दर रेट चेंज तऽ नहि होतै एकर किराना सामानमे। ओ सब कहै छै जे मूल्य सूची केना राखू केना राखू, हम नहि केना राखू बात नहि। अहाँ जेना मैदा भेल जनताके, चीनी भेलै, सूजी भेलै, ई उपभोक्ताके तुरन्त ई पाबनिमे चाहैवला सामान भेलै, तेल भेलै, तऽ अहाँके दाम कतेक लीटर किलो कतेक, अहाँ ओहि सामानके नाम मूल्य सूची लिख दियौ आ ओ सब उपभोक्ताके देखने गेलियै जे आबे तऽ पढ़े। जेना कपड़ामे गेलियै, कपड़ो तऽ पाबनि भरमाके पाबनिमे चाही, तऽ कपड़ामे एक स्टिक लगा दियौ कि हम शर्ट जे पहिनने छी एहि शर्टके दाम 200 रुपैआ, ओहि कोनो बार्गेनिंगके ठाम नहि लेबेके तऽ अपन आब हमसब नाक पर लाके देख लेब, अगर जँ ठीक है 200 रुपैआ लगत हम नीक लागल तऽ लेब, नहि तऽ नहि लेब। आब अहाँ 500 रुपैआ रेट रखलियै, बार्गेनिंग करते करते 400 300 मिलै छै, से नहि, फिक्स प्राइस राखू। और ओकर अनुगमन काम आंतरिक राजस्व कार्यालयके छै कि ओ रेट कायम केलकै नहि, अनुसूचित जे है दर रेट रखले कि नहि रखले है, पैन नंबर रखले कि नहि रखले है, पैन नंबर करा नहि लै छै, की करऽ पड़तै ओ व्यापारीके सुविधा होतै, व्यापारी पैन नंबर लेतै। चीनी के मुद्दा राष्ट्रीय स्तर पर सेहो उठलै, संसदीय लेखा समिति तक पहुँचलै। ओतऽ बात चीनी के दर जे छै एकदम भागि रहल छै, ऊपर भऽ जाइ छै पाबनिके समयमे तऽ आरो। एतऽ धनुषा जिला लगायत सदरमुकाम जे छै एखन जनकपुर जे छै आ प्रदेशके आब राजधानियो होबऽवला छै, ओतऽ अनुगमनमे की पेलियै अहाँ सब? चीनीके रेट कतेक कम बेसी चाहे की केना चेंज भऽ रहल छै? तऽ आब अपने कहलियै कि दर रेट वास्तवमे एहि दोकानसँ ओहि दोकानमे फरक पड़ै छै। हम एकटा अपनेके वचन दै छी, वचन आबद्ध करै छी कि अमकी बेरके पाबनिमे उपभोक्ता कोनो ठगमे नहि पड़तनि। अगर जे पड़ता जे अपन जे करता ओ आ उपभोक्ता जे ओहिमे ठगीमे पड़ल आ कनिको कोनो चीजके सीम पे, हमसब ओना अनुसन्धानके टोली सेहो बाजारमे हमर घुमि रहल अइ सिविल ड्रेसमे, कैला हमसब बहुत सचेत छी एहि बारेमे। वास्तवमे विभिन्न प्रकारके जेना विराटनगरके एकटा हम विराटनगरके न्यूज सुनने रही, 375 रुपैआके जूताके के शायद 39 कि 4000 रुपैआ पड़ल रहै, ओकरा सीलबन्दी कयल गेलै। अपनेके टीवी के मार्फत से ई मीडियाके मार्फत से सुनले रही हम। तऽ अन्याय तऽ अन्याये छै, कतेक एगो चीज हद होइ छै ने, 10% 15% अहाँ कतेकमे सामान किनलियै आ कतेकमे अहाँ बेचबै, कतेक मुनाफा, घर भाड़ा फल्लाँ चिल्लाँ अगोरा बगोरा इहो सब हमरा बाजारमे अनुगमन जाइ छी तऽ सर घर भाड़ा हमरा एना कहैए एना, तऽ अहाँ कतेक परसेंट बेचतै? हम व्यापार संघके अध्यक्ष ललित जी छथिन, उनको से अखन एगो 19 गते बाजार अनुगमन भेल रहै, 21 गते आंतरिक राजस्व कार्यालयमे एगो बैठक भेल रहै जाहिमे मदिरा नियंत्रण सम्बन्धी बैठक रहै, ओहो जे हम बात लेलियै ओ नियंत्रणमे मतलब बाजार अनुगमनमे सब चीज पड़ै छै, टोटल चीज पड़ै छै। तऽ ओहिमे हम कहलियै कि पाबनिके मध्य रखू अहाँ सब, ललित बाबू अहाँ पाबनिके कनिका जनताके, हमे अहाँ जनता है, हम यहाँ उपभोक्ता बुझियौ, हम यहाँ बुझियौ व्यापारी बुझियौ, ताहिके मध्य राखिके कतेक तकमे अहाँ बेचबै ठीक रहतै। और दोसर बात बिल देवला प्रयास करियौ, हुनका कहले छियै जेना अहाँ पाइ देलियै कोनो सामान 500 किनलियै तऽ अहाँके कहै नहि पड़े, चट्ट 500 बिल काटिके हुनका दऽ दियौ, या झोलामे सामान देलियै तऽ बिल दऽ दियौ झोलामे सङ्गे सङ्गे। एहि अपन देखबै बिल भसक नहि काटैके चाहै छथिन या हुनका कोन चीजके अथी दिक्कत, आखिर बिल तऽ काटि पड़ैत होतै, पैन नंबर लै छथिन बिल तऽ कटबे करै छथिन, लेकिन ओतने बेर उपभोक्ताके जगह बिल दऽ देबै तऽ उपभोक्ता खुशी बतै। ओहिमे कनि उपभोक्तो के सचेत होय पड़लै जे सामान लेबे बेर में हम ओरिजिनल बिल ली। जी, पैन नंबर ओहिमे पैन उपभोक्ता जेनाकि जय माँ ट्रेडर्स एगो नमूनाके रूपमे या कोनो एगो ट्रेडर्स जय माँ ट्रेडर्सके नाम भेलै तऽ ओकर पैन नंबर बादमे ओहिमे बिलमे लिखल रहै छै पैन नंबर, ओ पैन नंबर भेल बिल चाही अपने के, जेना भेल आब एगो कागजमे काटिके नाम लिख देलक जे एखन के परिपाटी छै सारा कागजमे लिख कऽ दऽ, ओ नहि, ओ व्यापारियो लोग से अनुरोध करै छी हम कि ई काज नहि करू, सबके जानकारी कराबू सब व्यापारीके कि बिल दऽ दियौ, अहाँके काटि पड़ी बिल देबै कोनो, बिल देलामे हुनका कोनो दिक्कत नहि है, कनि की भए छै कि तुरन्ते केना बनाउ, एगो आदमी चाही, एगो आदमी कथी अहाँ सामान लै छी, ढुआ लै छी ने, ढुआ लै छी, पाइ लै छियै तऽ पाइ लै छी तऽ तुरन्ते ओ दऽ दियौ काटिके, हँ ओहिमे रहबे करियै, दऽ दियौ प्रति। ओहो भूता बैठ के भाइ हम लेलियै सामान एतेमे भेलियै, मानू अहाँ हमर हमरो बाबूजी छथिन, बाबूजीके बिल देखाबऽ पड़लै, कतेक सामान लेला तू देखियौ, जेना अहाँ भेलियै जाके घरमे किनको देखाबऽ पड़लै तऽ बिल तब ने देखबै कि फल्लाँ टैक्स लेलियै। 50 भेलै हुनकर कि फल्लाँ दोकान पर से नीक सामान लेलियै, 50 भेलै, व्यापारीके फायदा भेलै आ उपभोक्ताके खुशी भेलै कि हमरा बिल देलक। दर्शकवृंद, एखन हमरा सबके साथमे छथि जिला प्रशासन कार्यालय धनुषा के प्रशासकीय अधिकृत दिनेश शाहजी। हुनका संगे के एखन बाजार अनुगमन, मूल्य वृद्धि केना कऽ कऽ कम हेतै, कृत्रिम अभाव सब पाबनि के समय में केना कऽ कऽ न्यूनीकरण कयल जेतै, ओहि विषय पर केंद्रित रहि कऽ आइ के प्राइम टाइम में चर्चा कऽ रहल छी। एखन समय भेलै छै एकटा छोट छिन व्यावसायिक विश्राम के, विश्रामक बाद चर्चा फेर से जारी रखबे करब। व्यावसायिक विश्राम के बाद प्राइम टाइम में पुनः स्वागत करै छी अहाँ सबके। आइ हम सब प्राइम टाइम में धनुषा जिला के प्रशासकीय अधिकृत दिनेश शाहजी संगे बातचीत कर रहल छी। पाबनि के समय में बाजार अनुगमन के केना तीव्रता दऽ रहल छै जिला प्रशासन कार्यालय, ओहिमे हिनकर भूमिका की छै, लगायत केना कऽ कऽ न्यूनीकरण हेतै जे समस्या सब छै। दिनेश जी, बहुत चर्चा के लिए हम अहाँ मूल्य वृद्धि ताहिके बाद प्राइस के बात कहलियै, अहाँ एग्जाम्पल सब बतेलियै। एहिमे आब कनि गुणस्तर के तरफ आबै छी। गुणस्तर में मुख्यतः खाद्य सामान पर आबै छी, फेरसँ मिठाई भऽ सकैए, चाउर भऽ सकैए, गहूँम भऽ सकैए, चीनी भऽ सकै छै, तेल भऽ सकै छै। एहिमे गुणस्तर चेक जाँच एक दिन भेलै, आब की केना प्रक्रिया छै आगाँ बढ़ाबऽके? गुणस्तरके टोली आबि गेल छै टोलासँ, ई कंटिन्यू जारी रहत, लगातार ई जारी रहत। और एहिमे हमसब 5-6 आदमी आरो उनका हम थप देलियै, 2-3 आदमी उस टोली टोलासँ आबि गेल छथि। और गुणस्तरके प्रत्येकमे चावल, दालि, आटा, मिठाई, होटल, ई जे हम अहाँ चाय पत्ती पियै छी ओहि सबमे टोटल चीजमे खाद्य अनुगमन अनुसार उपभोक्ताके खायवला चीज है कि नहि है तकर पूरा चेक जाँच कऽ के टोली आबि गेल छथि। ओ तुरन्त अपनेके जारी भऽ जेतै। ओ आम जनता जखन गुणस्तर के बात करै छै तऽ ओ जे तैयार भेल प्रोडक्ट रहै छै ओ मात्रे देखै छै, ओहिमे किछु खराबी भेल तऽ ओकरा पता चलल। अहाँ सब अनुगमन के लिए अचानक पहुँचलियै, बढ़िआँ जकाँ अहाँ सबके सिस्टम रहै छै, प्राविधिक बात अहाँ सब बुझै छियै। ओ चेक जाँचमे जेना एगो दूगो नामो अहाँ कहलियै, की की कमजोरी सब देखलियै, कतऽ कतऽ, जेना किचनके बात सब आयल रहै, आरो आरो की कतऽ दिक्कत देखलियै, कतऽ गुणस्तरहीन सामान प्रयोग भऽ रहल छलै? जेनाकि होटलमे गेली तऽ जे बासी सामान सब है, जे सबेरमे खाना बगेलक ओकर बाँकी रहि गेल तऽ साँझोमे खिया देलक, आ ओ रखले जे रहैत ओहिमे पूरा झाँपि राखऽ चाही, जाली राखऽ चाही, सेहो नहि। अहाँके माछी भिनकल छै, मानू एकटा माछी हजारो कीड़ाके पैदा करै छै, आ वहाँ 100 गो माछी रहै छै, ओ कतेक कलकै काउंट करल जाउ, आ ओ खबै हम अहाँ तऽ कहाँ तक पचा सकै छियै। तऽ ओहिना आब अपनेके मिठाई रङ्गी चङ्गी कऽ देलक, ओकरा रङ्गके प्रयोग, रङ्गके प्रयोग, ओ रङ्ग तऽ बिल्कुले खायके नहि होइ छै। जिलेबीमे रङ्ग प्रयोग केलक, लड्डूमे रङ्ग प्रयोग केलक, पाबनि एखन आ रहल छै आओर मिठाईमे प्रयोग केलक। हम कहलियै हुनका सबके कैला प्रयोग करै छै, ततना देखैमे नीक लगै छै, देखैमे नीक खायमे नीक हो जाइ ने, देखैमे नीक लागे आ खायमे खराब लागे, आ ओ खेलाके बादमे अहाँके कुछ मतलब भऽ जाए, स्वास्थ्यमे हानि भऽ जाए, अहाँ डॉक्टर वहाँ जाय पड़े, 10 रुपैआके सामान खाइ छी, 100 के सामान खाइ छी, 1000 रुपैआ जाके हॉस्पिटलमे इलाजके, एक तऽ शरीरके सेहो कष्ट भेल, आर्थिक सेहो कष्ट भेल, शारीरिक कष्ट सेहो भेल, तऽ ओहन काम नहि करू। तऽ बराबर समझाबै छियै हुनका सबके कि एहन काज नहि करू। किछु भोजनालय सबके बारेमे जेना कहलियै, की केना कार्रवाई प्रक्रिया कतऽ तक? हँ, हुनका सबके चिठी चिठी कटले आजको मितिले 7 दिनभित्रमा तपाईँसँग भयो गरेको प्रमाणहरू लिई आउनुहोला। और फील्डमे सेहो हुनका सचेत केलियै, हुनका लगा बजा कऽ कहलियै देखू तऽ ई अहाँ घरमे खबै, अहाँ हम इहो पुछलियै घरमे खाना कहाँ खाइ छी अहाँ, तऽ घरमे कैला अहाँ होटल बनबै छी, 100 आदमी खियबै छी, तऽ एहि जे खबै तऽ नहि होतै, तऽ नहि सर घरमे परिवार साहब। हम कहै नहि, ई अहाँके माछी भिनके ताहि दुआरे नहि खाइ छी अहाँ, सफा नहि आब लबै छी तरकारी बजारसँ आ जे रहल से काटिके अहाँ नीर देलहुँ, साग लेलहुँ, जे लेलहुँ सब नीरके खुआ देलहुँ, चाहे जे जेना हम अहाँ झाड़ि खाइ छी, झाड़ि दियौ ओहिमे एगो 4 गो अहाँके जे लेबर काम करिए, स्टाफ काम करिए, ताहिमे 5 गो स्टाफ धऽ दियौ आ 4 गो से भऽ जेतै। खाली करैके अहाँके मनमे जागरूकता आबय पड़लै कि हमरा स्वच्छ खाना खुआबैके है। उपभोक्ता जे है से हमर लक्ष्मी है, जेना उन लक्ष्मीके बढ़िआँ सेवा करैके है, से मनमे जागो। ओ अहाँके जागि जायत तऽ उपभोक्ताके अहाँ तऽ लक्ष्मी मानि जेबै, ओकरा स्वास्थ्यमे बुझबै हमरे स्वास्थ्य हेबै, ओकर दुख हमरे दुख है बुझि जेबै। तब एते तऽ पानिके प्रयोग केना की देखलियै अपने? पानि कतेक गुणस्तरीय रहै छै? हँ, पानि अखन बहुत चीज, अखन 14-15 गो पानिमे हमसब गेली, जाहिमे 8-9 टा पानिके कार्रवाइ भेल रहै। फेर ओकर नमूना परीक्षण भेलै, अपने कहलियै 45-46 दिन बन्द रहै, बहुत छड़पड़ाहट व्यापारी सबके भेल रहै, कहैत रहै ओ सब कानूनसँ लेल रहै जे पड़ल रहै। आ बिना रीतपूर्वक सेहो अपनेके बहुत जनकपुरमे छै अखन, जेना हमरा खबर आस्ते आस्ते आब अखन जे बाजार अनुमान होइ छै ने तऽ लोक कहै छै ए चल सी डी ऑफिसमे कहबै तऽ कार्रवाइ होइ छै। अपनेके मीडियाके भूमिका है एहिमे, जँ कहली अपने तऽ ओ एक बेर कह लागी। तऽ ओहि पानि सबके हमसब अखन औरो प्रचारमे धैले छी आ ओ पानि सब तुरन्ते ओकरा आओर विशेष हम अपनेके अगाडि कहलहुँ कि एक हफ्तामे आओरो विशेष देखबै, किछु किछु गोपे बात सब होइ छै है ने। जनता के एकटा स्वाभाविक प्रश्न रहै छै जे बाजार अनुगमन के काज पाबनि तिहार में कैला तेज कऽ दै छी अहाँ सब, ओहिसँ पहिले कैला नहि होइ छै? जी नहि, हम अपने कहलियै जहिया भी होइ छै, जेना पाबनि तखन आयल, अपनेके एगो रिपोर्ट हम देखबै छी, ई सोनी पावरोटी 75-3-10 में मुद्दा लागल है, जानकी ट्रेडर्स ढलकेबर 3 गो मुद्दा लागल, चाय पत्ती नमकीन कुरकुरे कुरकुरे सब खायवलामे ई 3-10 में है। जनकपुर दूध वितरण आयोजना डीडीसी ढलकेबर ओकरो कार्रवाइमे पड़लै, ओहिमे गुणस्तर न रहे, जी न्यून गुणस्तर भएको घिउ मुद्दा दायर ओकर भेलै 3-31 में। दिलीप जनरल स्टोर पेटिया, ई पेटिया गाछी अपनेके, ई अपनेके 74-5 में भेलै। ई Shubhalakshmi hotel and guest house लालगढ़मे 4 भएको, हाँ ई भेलै अपनेके 75-31 में। जेना माँ जानकी अकुआ जे पानिके बारेमे कहलियै, ई 75-2-10 में भेल छै, ओकर दूषित पानि रहै, एकर मुद्दा दायर भेल रहै, एकर मुद्दामे एखन छैहे। राम जानकी दालबुट अपने 75-3-10 में भेल रहै मुद्दा दायर, एकर लेबल न भएको। जेना अहाँ सामान अहाँ उत्पादन केलहुँ, ओहिमे लेबल चाही अपनेके, कहिया तक अहाँके बिक्री भी कऽ सकै छी, कहिया तक खाय वास्ते होइ छै ओ, इहो अपनेके है उत्पादन करै ले, आ उत्पादनमे लिखले नहि लेबल अहाँके, ओहिमे लिखल रहै छै अपनेके एक्सपायरी डेट, एक्सपायरी डेट आ मैन्युफैक्चर डेट कुछो नहि लिखल, एमआरपी सेहो नहि हेतै, एमआरपी सेहो नहि रहै छै किछुमे। जबकि पानिके सवाल के लिए स्वस्थ पानि हमरा सबके तुरन्त चाहबा चीज है, 25 रुपया बोतलमे लिखल छै, 25 रुपया, जबकि ओ किनलाके बादमे ओकर 12 रुपया मात्र कंपनी बेचै ओकरा पासमे, कंपनी ओकरा 12 रुपयामे दै छै, और ओ कंपनी जे है ओ ओकरा जायदादमे 25 रुपया पड़ै छै, 25 रुपया नहि 30 रुपया पड़ै छै, कभी कभी कहै छै ठण्डामे रखले छै, ठण्डामे छै रखले, जबकि 13 रुपयाके सामान ओ कतेकमे बेचै कंपनी से, ओ जेना कोनो अकुआ कंपनी जब सामान किनलकै तऽ ओकरा 13 रुपयामे ओकरा दऽ रहल छै कार्टूनके हिसाबसँ, आ ओ बेची 25 रुपया, फायदा कतेक भेलै 12 रुपया, 13 12 25, 12 रुपया एकटा 1 लीटर पानिमे नफा, ई तऽ बहुते मुश्किल भऽ गेलै, बड़का बड़का बिजनेस भऽ गेलै। ताहिके बादो अहाँ थोप लऽ लै छी, तैयो बात अहाँ कहै 5 रुपया हमरा फ्रिजमे रखले छियै तऽ हमरा दिअ, तऽ ओहि हम कंपनीए कहलियै अहाँ प्राइस लिख दियौ, ओहिमे 25 रुपया होइ नहि चाही, ओकर 15-20 के बीचमे लाउ, आ ओहिसँ उतनेमे बेच सकियौ, ओहिसँ बेसी नहि बेच सकियौ, कैला ऑलरेडी तऽ ओकरा नफा ओ दे रहलै कंपनी, ओ नफा दोसर से लेतै के लागी, उपभोक्ता से करा लेतै। कंपनी अहाँके जे प्राइस लिखल है ओहिसँ बेसी कोनो ठिया नहि बेच सकै छै, ओन्ने पास अगर कानून छै अपनेके ओहिसँ बेसी नहि सकै छै, कैला पूरा चीज ओहिमे लिखल रहै छै, ओकर ओ रेट जे रहै छै फाइनल रेट रहै छै, आ ओहिमे नफा जे छै कंपनी ओकरा दऽ रहल छै बेच लागी। ई एमआरपी से जुड़ल एकटा आरो समस्या जनरली भारतीय प्रोडक्ट में देखल जाइ छै, जिनमे इंडियन एमआरपी लिखल रहै छै, ओहिमे की भऽ जाइ छै उपभोक्ता तऽ हमहूँ अहाँ छी, हमहूँ अहाँ बाजारमे सामान किनै छी, कखनो काल की होइ छै जेना उदाहरणके रूपमे लऽ लेल जाय जे 50 रुपया भारू कोनोके प्राइस जी, 50 के 80 कऽ देबै हम अहाँ, 80 कऽ देबै, 80 के जगह पर कते जगह ई देखल जाइ छै जे नहि भारूमे आब डबल लेब, 50 के हम 100 लेब चाहे 110 लेब, इहो प्रवृत्ति ई केना रुकतै? ई तऽ एक हिसाबसँ लूट भऽ गेलै उपभोक्ताके साथमे। एहिमे की छै व्यापारी सब जे छथिन से बेलकिया द्वारा माल लबै छै, मुदा रे बेलकिया एते परसेंट माल लैए, अहाँ बेलकिया द्वारा कहाँ मँगबै छी? अहाँ नेपाल से आके भंसार छै ने, भंसार द्वारा लाउ ने। भंसार चोरी कर रहल छी, एक तऽ भंसार अहाँ चोरी कर रहल छी, अहाँ भंसार बिल नहि देल रहल अहाँके, कोन अहाँके डरो होबे कि सामान बेचू कि नहि बेचू। किया बाजार अनुगमनमे हम देखलियै 50 रुपैआके सामान, अपने जे प्रश्न केलियै बहुत नीक प्रश्न है, 50 रुपैआके सामानमे ओ 100 रुपैआमे बेचै। हम पुछलियै तऽ कहै छै नहि ई तऽ बैंड आइटम है सर, हमरा सबके बेचै पड़तै, एना है ओना है। हम कहै नहि एना ओना बात नहि करू, ई पहली बारके बात है, ई फर्स्ट मतलब एहि किसिमके अहाँके हम पसलमे या दोकानमे या कोनो ठाम अयले छी तऽ एहि किसिमके हम जानकारी देलियै। अब आइन अब आब दोसर बेरमे जे एहि किसिमके करबै अहाँके नफा नहि तऽ नहि बेचू, ओ हमर नेपाली नेपाली उत्पादन खतै, कोनो बात नहि छै। आ नहि तऽ ओहिसँ लबै छी तऽ इण्डियाके सामान तऽ बहुत चीज अबै छै ने अपनेके नेपालमे, चामल अबै छै, चीनी अबै छै, चाहपत्ती अबै छै, सब चीज अबै छै, सबके प्राइस तऽ लिखल रहै छै, तऽ ओहिमे डबल कहाँ लै छी अहाँसब? ओहिमे तऽ अहाँके मार्जिने अनुसारसँ लै छियै, तऽ ओहोमे मार्जिने अनुसार लैयै। जेना चोकोपन अपनेके धियापुता बड़ खाइ छै, हमहूँ कभी कभी खा लै छियै, ओकर दाम ठीक कहलियै डबल से डबलमे सबिया होइ छै, ओहिमे डबलोसँ सबिया थेप दै छै हमरा, आओर ओकर अपनेके डेट कमे दिनके रहै छै। जेनाकि एकटा पसलमे गेल रहै, सात गो डिब्बा हुनकर रहै खराब, 7 गो डिब्बामे मनीष स्टोर पुरानो चॉकलेट चोकोपन 10 डिब्बा हमरा सबके ओहिना लाके अखन जलाबैके प्रोसेसमे छियै, ओ सब आरो संकलन भऽ जेतै तऽ हमसब एकटा मुचुगा बनाके अपनो सबके बोलायब ओहिमे, आब देखू ई सामान सब है तऽ ओकरा जलब नष्ट करबै हमसब। एक्सपायर भेल सामान बिका रहल छै, एक्सपायर भेल सामान से बिका रहल छै। तऽ कहली से कैला तऽ नहि, हमसब कहली फीता, हम फीता केना करतै? कम्पनियो तऽ ओकरा फेर दोबारा तऽ नहि बना सकै छै। अहाँके कम्पनीके कहिके ओकर कानून छै, कम्पनी कहियौ भाइ हम अहाँके कि अहाँ लेटसँ सामान देले हेबै तऽ अहाँ जिम्मेवारी छियै, अगर कम्पनी अहाँके समयमे देले अहाँके बिक्री नहि भेल तऽ कम्पनी फिर्ता करत नहि करत अहाँ जानू, लेकिन दोकान पर नहि राखू। जँ हम अयलियै तब कहै छै फिर्ता करैवला है 10 पैकेट है हुनकर, जे अखन जिला प्रशासन कार्यालयमे बरामद छै, 19 गते अनुगमनमे हमसब गेल रही ओहिमे बरामद छै। आओर ई सामान सब जे अपनेके पड़तै तऽ ओ हमसब जब्त करबै। मानू एकटा ओ बच्चा खाइ छै बेसी कऽ, ओ बच्चा स्वास्थ्य केहन होतै कहल जाउ, डेट एक्सपायर सामान ओ बच्चाके खियबै छियै, ओ कम्पनीके दोकानदार की कयल जाय? कार्रवाइ होइ छै तऽ कहलक से जिला प्रशासन कार्यालय एना करै छै ओना करै छै, अनावश्यक दुख दै छै व्यापारीके। कार्रवाइ जँ नहि करै छी तऽ आओरो किसिमके, लेकिन हमसब तऽ राष्ट्र सेवक छियै, हमरा सबके तऽ जनताके जे ठकतै ओकरा कार्रवाइ हमसब करबे करबै, कहै जनताके नौकर छियै हमसब, जनताके कर जे तिरै छियै अहाँ सब जे कर तिरै छै ओकर पसीनाके डोरा हमसब तलब खाइ छियै, ई सब जनताके मालूम छै बात। एकदम राष्ट्र सेवक नामे है राष्ट्र सेवक, राष्ट्र जनता सबसे बड़का पैघ लोग होइ छै, आओर जनताके कर तिरेको पैसाबाट हामी पैसा हामी तलब खान्छौँ, भत्ता खान्छौँ। तऽ ओ सबसे पहिले कर्तव्य बनै छै कि जनताके सेवा केना होतै, उपभोक्ताके सेवा केना होतै, आओर सबके बुझे पड़तै। आओर ओ सबसे पहिले अनुरोध व्यापार संघके अध्यक्ष जीके हमरा तरफसँ कि आओर उनका 26 गते एगो फेर रखले छी कार्यक्रम व्यापार, अपनेके खबर अयबे करत व्यापार संघमे, आ सुरेश साहब सेहो रहता ओहिमे, व्यापार संघ एस पी साहब सेहो रहता, आओर भी अंतर्राष्ट्रीय कार्यालयके हाकिम साहब सब रहता। व्यापार संघमे हमसब कहली 26 गते राखू एउटा कार्यक्रम, आओर सब आदमी बैठू, उपभोक्तोके किछु आदमीके खबर करियौ, पम्पलेट पोस्टर कऽ दियौ कि सब आदमी जागरूक भऽ जाए। ललित बाबूके कहलियै कि पोस्टर अहाँ पम्पलेट पोस्टर सब छापिके भेजू ने बाजारमे कि जकरा पासमे पैन नम्बर ट्रांसफर ओकरा सामान खरीद करू, अहीं सबके फायदा भेल ने। एहि फायदा भेल कि आम तऽ जनता तऽ बुझतै नहि, उपभोक्ता बुझतै नहि कि ए भाइ एकरा पासमे पैन नम्बर नहि है, जेनाकि डॉक्टर पासमे लाइसेंस बोर्ड टाँगल है तऽ मात्र हमसब चेक करबै छी, तऽ एकरा पासमे पैन नम्बर नहि तऽ ओकरासँ सामान केना खरीद करू? तऽ ओहिना बहिष्कृत भऽ ने ओ व्यापारी जे डुप्लीकेट व्यापारी है से ओहिना बहिष्कृत भऽ जेतै। अहाँ तऽ एगो संस्थागत व्यापारी छी, सब जायत अहाँके ओहि व्यापारीसँ अहाँ चुनाव से जुड़ल छी, तऽ एहि किसिमके अहाँ करू। तऽ ललित बाबू वचन देले छथि कि नहि सर से हमसब एहिमे छलफल कऽ के आ मूल सूची पैन नम्बर देखने ठाममे हमसब राखब। से एहिमे एकटा आरो प्रसंग जोड़ै छी, एहि सब समयमे किछु सामाजिक कुतत्व सब सेहो आब जेना लागू औषधके बात करी, युवा सब बेसी पाबनि तिहारमे एन्जॉय करऽके नामे ओहिके लतमे फँसै छथि, ओ सेहो देखल जाइ छै। अहाँ सब सेहो आइ किछु कार्यक्रम के लिए, तऽ ई लागू औषध एतै तऽ कतौ बाहरे से एतै या तऽ एतौ मैन्युफैक्चर होइत हेतै किछु ने किछु। ई रुकतै केना बॉर्डर से आबऽ वाला आ एतै जे उपजनी होइ छै जे वीड जकरा कहल जाइ छै, चाहे गांजा भऽ सकै, सुरती भऽ सकै, किछु भऽ सकै, एहि पर रोकथाम केना हेतै आ आइ के कार्यक्रम की केना छलै? आइ हमसब जानकी मन्दिरमे भेला भेल छलैए, जाहिमे युवा सब सेहो छल, किशोर विद्यार्थी सब, युवा सब और कर्मचारी, सम्पूर्ण निजामती कर्मचारी सब, संघ संस्थाके कर्मचारी सब सेहो छलन हँ, ओहिसँ जुड़ल लोक सेहो छल, अपनेके मीडिया सब वर्ग लोक सेहो छलन हँ ओहिठाममे। वहाँसँ जानकी मन्दिर भेला होइत हमसब जुलूस नारा करैत रामानन्द चौकपर ओहिठाम एकटा कार्यक्रम समापन कार्यक्रम भेलैए। ओकर मूल नारा एकटा छै युवामे, युवा जे है देशके कहै छै ने, देश अहाँके नहि युवा नहि हो, तऽ युवामे चेतना जागऽ पड़लै और लागू औषध जे है ओकरा पूरे पूरे विफल करऽ पड़लै ओकरा। और अपनेके एहि जे कम मात्रामे अपनेके मित्र राष्ट्र भारत से गेल, ओहू जंगल लाइसेंस नहि ओकर है, जेनाकि ओहू जे तऽ गवर्नमेंट छथिन ने, ओहू जे लाइसेंस नहि छै, किछु डुप्लीकेट जे लोकसब छथिन, जे लोग अइ जे ओहिके कमाइ बेसी। सबसँ पहिले की देखियौ, हमरा फायदा कते होइ चाही, हमर जीवन स्टाइल केना होइ चाही। आदमीके जीवन स्टाइल बेसी हर चीजमे भाव बढ़ा दै छै। जीवनके शैली अहाँ कहै छै ने, सदा जीवन उच्च विचार, अहाँ जीवन कते तकमे लऽ जेबै अपन फायदा के लेल, अहाँ दोसर के अपन फायदा। आइ हम मोटरसाइकिल पर चढ़ै छी तऽ काल्हि हम बड़का चिल्लो कार पर चढ़ू, आ ओहि फायदा के चलते अहाँ 1 रुपया के सामान लबै छी कहूँ से, आ उ सामान खा के 10 रुपया लै छियै, आ उ खा के युवामे वितृष्णा फैला भेलै। उ ड्रग्स लऽ के, उ सुइ लऽ के अगर उ जे सेवन कऽ लेबै अपनेके तऽ उ तऽ बसमे तऽ नहि रहै छै। तब दुनिया विभिन्न किसिमके जे अखन जे आपराधिक घटनामे जे संलग्न छै, महिला हिंसामे संलग्न छै, एहि सबमे भए जाइ छै। कैला उ नॉर्मल अवस्थामे नहि रहै छै, उ नॉर्मल अवस्थासँ बाहर जाइ छै, ताहिके लेल ई भऽ रहल छै। और ओकरा पहिलेके तुलनामे अखन एस पी साहब छथि आयल, वास्तवमे अहूँ सब सुनबै बड़ा नीकसँ काम करै छथिन। अपने जाके फील्डमे नहि छनि, अपने जाके तोरा जाके सुनली ओहिना कपड़ा पकड़ायल रहै, उनके अगुवाईमे 12 बजे रातिमे जाके 2 ट्रक कपड़ा पकड़ लेलकै। आब देखियौ खुला बॉर्डर छै, आब कभी काल कुछ न कुछ कोइ आदमी कहै छै तऽ कभी कहै छै ए सब मिलो मतलब गरेको छ, सब मिलोमा सबके जाइके सवाल है। और जे मिलो मतलब छै तऽ ओकरा लए संस्था है ने, एगो अख्तियार दुरुपयोग तऽ छै ने। डेली अपनेके मीडिया सब कहैत रहै छै, आज 1 लाख लिएर पकड़ाव भएको, आज 40 लाख लिएर पकड़ाव भएको, आज 5 लाख लिएर पकड़ाव भएको, तऽ ओहन जे कहता से जेता एकदम छै। आ लागू औषध जे है बहुत हद तक कंट्रोल छै अखन। कार्यक्रम के एकदम अंत में छी, अंतिम प्रश्न अहाँसँ, एहि बेर के जे अवस्था रहतै बाजार में, चाहे लागू औषध के भऽ सकैए, गुणस्तर के भऽ सकैए, मूल्य वृद्धि भऽ सकैए या अभाव सृजना केनाइ, कतेक हद तक अहाँ सब प्रशासनिक निकाय कम करऽमे सक्षम रहब? अपनेके चैनलके मार्फत हम ओता सबके निवेदन करै छियै कि पहिलेके तुलनामे, पहिले तुलनामे सब कंट्रोल छलैए, लेकिन अमकी बेर महसूस करबै कि जिला प्रशासन कार्यालय थ्रू मार्फत की काम होइ छै और ओकर प्रतिफल आउटपुट अहाँ देखबै। खाली देखियौ कानून बनलासँ मात्रे नहि होतै, कानून पक्ष ओकर बढ़िआँ होइ चाही। कोनो कोनो कानूनमे कनिका हल्का फल्का है तऽ ओहिमे कानून पक्षमे सहमति कऽ के जे करबै तऽ ओ कानून पर हल्का भए जाइ छै, सजिलो भए जाइ छै ओकर। तऽ ओहि चीजके लागि बाजारमे एकदम हम कहलियै अपनेके बिना वर्दीके सेहो घुमि रहल छथि हमर किछु स्टाफ, जेना अनुसंधान सब है, ओकरो हमसब परिचालन कयले छी, जिला प्रशासन परिचालन कयले छै, कोनो जे ठगी न हो कहिके ओहो देखैके है। और अपनेके बैंकिंग से एगो हम जखन एगो समा प्रश्न उठि मनमे आ गेल, जेना बैंक से अपनेके ढुआ निकाललक, बहुत छीन छोड़ खोज छलैए, तऽ एहि बीचमे फेर एगो सी साहब कार्यक्रम रखले रहथि, सब बैंकके मैनेजरके बोलाके कि अहाँ जे ढुआ दे दै छियै तऽ भरसक गोप्य रूपसँ दियौ ओकर। अगर 1 लाख रुपया पैसा है, ओ जनी अबै छै, विदेश कमाइ छै लोकसभ, हुनकर हुनकर मर्द सब विदेश कमाइ छथिन, बहुत पसीनासँ कमाइ छथिन, रेमिटांस अबै छै ने, अखन नेपालके रेमिटांसे अखन तऽ कनि बुझै छियै ओहि किसिमके है, तऽ ओकर ढुआ पाबनिमे ढुआ अवश्य अबै छै। तऽ ओहि जे सी I D लागल अपनेके, तऽ ओहि जे प्रहरी हमसब घेले छियै बिना वर्दीके, ओहि जे बैंकमे जे कारोबार होइए तऽ ओहिमे 10 आदमी जे हेबै ओ कैला हेबै, कोनो कामसँ आयल है कि बिना कामसँ आयल है, ओहिपर निगरानी राखू। आ ओकरा घर तक पुंगे लागे, भसक भऽ सके तऽ घर तक पुँगाबैके व्यवस्था कऽ दियौ, जेना बेसी रकम हेतै तब ओकर। ताहि लेल ओहूमे हमसब बैंकके मैनेजर साहब सबके बोलाके ई तुरन्ते ई कार्यक्रम 3-4 दिन भेल इहो कार्यक्रम भेलै। आ उपभोक्ता के सेहो अपना हिसाब से और उपभोक्ता के सजग होही पड़तै। सबसे पहिले अपने आपके पहचानू। हमर एकरा विनती रही सबसे कि आप जे है आप देखियौ ने केना लोग पढ़बै छै धियापुताके गाँवसँ, आ उपभोक्ता पहचानू कि हम के छी, हमरा कोइ ठगैए तऽ ओकरा हम कार्रवाइ कऽ सकै छी आ ओकर सम्बन्धित निकायमे जाके हम उजुर कऽ सकै छी। जी दिनेश जी, कार्यक्रम में एनो प्रक्रिया सबके बारे में बतेनो कि की कार्रवाई भऽ रहल छै, अपन बात रखनो, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अपने के टीवी के माध्यम ई बड़ा दशैं काल्हिसँ शुरू भऽ रहल छथि, सब उपभोक्ता सब जनता के सम्पूर्ण मिथिलावासी के हमारा तरफ से जिला प्रशासन कार्य तरफ से अपन शुभकामना दशैं दीपावली छठ सम्मत के शुभकामना देवे चाहै छी आ सबके हम अनुरोध करैत निवेदन कर हम सब सब उपभोक्ता के हम सब नेपाल जनता के प्रणाम करै छी। दर्शकवृंद, आइ के प्राइम टाइम में हमरा सबके साथ में छलथि धनुषा जिला के प्रशासन कार्यालय के प्रशासकीय अधिकृत दिनेश शाह जी। हुनका संगे के आइ के प्राइम टाइम में चर्चा परिचर्चा के समय एतै समाप्त होइत अछि। हम सब फेर से अगिला दिन अगिला अतिथि के साथ में उपस्थित हेबे करब। ता धरि के लेल अपन टेलीविजन देखते रही। नमस्कार।